हे वैष्णव वैराग्य विद्युत चंद संग विदुषी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। जँ किंचदपि मिथिला टीवी के सब्सक्राइब नहीं केलहुँ अछि तो पहिने सब्सक्राइब कै संपादक के कृतार्थ करू। ज्ञातव्य अछि जे दिल्ली स्थित रोहिणी के उत्तरी ध्रुव पर वह स्थिति अछि जे दक्षिणी ध्रुव पर छल, जे अपने सरस्वती पूजा अवंतिका के शीर्षक में देखलहुँ। फर्क सेहो अछि, फर्क अछि जे उत्तरी ध्रुव अनुशासित उत्साही संग संयमी छथि। समानता जँ पूछब तो संभवतः दुनू मिलक लेल यथासंभव प्रयास 2019 में केलथि, मुदा अज्ञात कारणवश मिल नहीं सकला। आओ पहिने देखो युवा संस्था के असीम ऊर्जा संग दशा आ दिशा, नाम अछि वैदेही मिथिला समाज। मैडम, मिथिला टीवी के दर्शक सब्सक्राइबर श्रोता के अपने का छोट अपन परिचय दियो। सर्वप्रथम समस्त मिथिलावासी के हम प्रणाम करै छी। हम पिंकी मंडल, मधुबनी से छी और अपने सबके सरस्वती पूजा के ढेर सारा शुभकामना। अपने ई विधा जे अपने के पास में ये सरस्वती जे अपने के गला में निवास करे छथि, ई अपने के विरासत में भेटल ये या एकरा मेहनत कऽ के लेलियै? विरासत में भेटल छै अखन तक तऽ विरासत में एकरा आगा मेहनत कर रहल छियै। तऽ अपने कोनो गुरु के सानिध्य में रहि कऽ सेहो एकरा सिखलियै? हाँ, गुरु छथिन हमर सुनील शर्मा जी छथिन, हुनका से अखन हम सीख रहल छी। तऽ अपने जे ई विद्यापति के जे गीत गबै छियै तऽ गाबऽ काल में एहि शब्द के, हुनका गीतक शब्द के अर्थो बुझै छियै या लयमय भऽ कऽ गाबि दै छियै? हुनकर गीत के शब्दों के अर्थ बुझै छियै, किएक तऽ हुनकर जे गीत रचना छै, हुनकर एक एकटा रचना जे छै से अपने सब मिथिलांचल के जतेक कहल जाय जे त्योहार है या छोट छोट चीज जे आइ के समय में, आइ के युग में समाप्त भेल जाइ छै। जेना अपने सब देखबै जे बहुत अश्लीलता आबि गेल छै, लेकिन विद्यापति जी के जे रचना छै से हुनकर रचना में एकटा अलगे बात छै। हुनकर रचना अगर कियो सुनै छै तऽ लगै छै ना जे ओ आत्मा, अगर हम गाबि रहल छी तऽ अहाँ हमर आवाज नहि बल्कि हुनकर रचना सुनि कऽ अहाँ मंत्रमुग्ध हेबै। तऽ आइ आधुनिक युग में अहाँ सब जे गायक या गायिका छियै तिनका पर में एकटा नव जिम्मेवारी बनैया जे समाज, मैथिल समाज जखन अपना घर में कोनो काज करै छै, चाहे उपनयन करै छै या बियाह करै छै या कोनो कार्यक्रम करै छै, तऽ ओहिठमन दिल्ली सनक शहर में सेहो संग संग गामो में देखै छी जे ओहिठमन भोजपुरी या पंजाबी गीत बजैया। तऽ एहिके लेल अहाँ सब अपन जिम्मेवारी किएक नहि लेबऽ चाहै छी? जे अहाँ सब किएक नहि एहन रचना रचै छी, एहन गीत गबै छी जो मजबूर भऽ जाय अहाँके गीत सुनऽ के लेल? ई आइ काल्हि के विडम्बना छै जे अपने सब अपन सभ्यता संस्कृति बिसरि कऽ और दोसर के सभ्यता संस्कृति अपना रहल छी। जेना अहाँ कहलियै जे केओ गीत में भोजपुरी गीत बजै छै और एहन एहन गीत बजै छै जे अपना सब बैस कऽ कोनो माय बहिन के साथ नहि सुनि सकै छी। तऽ हमरा सबके जे प्रयास छै अखन हमसब कुछ गोटा मिल कऽ ई प्रयास कऽ रहल छी जे एहि समाजसँ, अपना मिथिला समाजसँ, किया तऽ मिथिला एहन संस्कृति छै जे एहिमे अहाँके भरपूर संस्कार भेटत। आइ के जमाना में भी अपना मिथिलांचल में संयुक्त परिवार भेटत और आइ के जमाना में भी हम सब अगर कतौ जाइ छी तऽ अपना सब बड़ा के पैर छुटल जाइ छी। तऽ हमर सबके ई प्रयास छै जे बेसी नहीं गाबी, कम गाबी, लेकिन साफ सुथरा गाबी और अपन संस्कार के बचाबी। सुनील ठाकुर जी, नीरज झा जी। बेटा के की नाम है? बीके झा जी, संतोष श्रीवास्तव जी, अभिषी। अपने पापा के नाम की है? संतोष कुमार जी। मम्मी के नाम की है? रविंद्र ठाकुर जी। मम्मी के नाम की है? शिखा झा। शिखा झा। हमारे संस्था के अपने कौन क्लास से पढ़े छी? थर्ड में। ई डांस के सिखेलक अहाँ के? मैम। मैम। बानी भल्ला। मम्मी कहे या डांस सिखल है? बानी भल्ला। हैं? हमारी पापा कहे छे जे डांस सिखल है। जोरदार ताली। बानी भल्ला। अहाँके मम्मी पापा पढ़ऽ लए बेसी कहै छै या डांस सीखऽ लए बेसी कहै छै? हमारे मम्मी पापा पढ़ऽ लए बेसी कहै छथि या डांस सीखऽ लए बेसी कहै छथि? आजीवन कानूनी सलाहकार पवन प्रसाद जी उनको मेडल पहना के स्वागत करेंगे। अहाँके डांस करऽ काल में केहन लगैया? रविंद्र ठाकुर जी नीक लगैया? संसदीय सम्मान का अहाँ आगाँ बढ़ि कऽ एक बढ़िया डांसर बनऽ चाहै छी? नहि बनऽ चाहै छी? अहाँ की बनऽ चाहै छी? IAS officer. अहाँ की बनऽ चाहै छी? IAS officer. IAS officer बनऽ चाहै छी। Thank you madam. Mithila TV के दर्शक के, श्रोता के, सब्सक्राइबर के अहाँ अपन एक अपन नाम, गाम और अपन परिचय दियौ। नमस्कार, हमर नाम छी प्रिया झा। हम रोहिणी दिल्ली सेक्टर 16 में रहै छी। हमर पापा के नाम छियै श्री संजीव झा और हमर गाम भेल बिहार, बिहार के मधुबनी जिला से छी। एखन हम संजय गांधी हॉस्पिटल में काज कऽ रहल छी, स्टाफ एज अ गाइनी वार्ड में, गाइनी डिपार्टमेंट छै हमर। और हमर जॉब यऽ वेदांता हॉस्पिटल में लागि चुकल यऽ गाइनी में। एखन हम गवर्नमेंट जॉब लए सेहो पेपर देलहुँ। एक मिनट और। वैदेही मैथिल समाज में आइ अपने के कोनो कोन रूप में योगदान दऽ रहल छियै? अपने के पद की ये? हम एहिठाम एंकरिंग कऽ रहल छी एहिठाम वैदेही मैथिल समाज में। अच्छा, अपने एकटा एंकर छियै? नहि, एंकर नहि छी, पेशा से एकटा डॉक्टर छी। अच्छा। अब पार्ट टाइम में एंकरिंग सेहो करै छी। अच्छा, तऽ ई एंकरिंग करऽ के अहाँके एकटा हॉबी ये? हाँ, हॉबी तऽ यऽ, पसंद छला है, साथ में पप्पा से सेहो प्रेरणा भेट गेल यऽ। अच्छा अच्छा, तऽ अपने के शिक्षा पूर्ण भऽ गेल या शिक्षारत छियै? नहि नहि, एखन शिक्षा और आगू हमरा कंटिन्यू रखबाक यऽ, एमडी करबाक यऽ। तऽ आइ मैथिल समाज के बीच में मैथिली भाषा में कार्यक्रम कऽ कऽ अपने के आइ कतेक खुशी बुझाइया? हमरा तऽ मैथिल बहुत पसंद यऽ। हम अपने मैथिल के बेटी छी तऽ पसंद तऽ अहिना अछि। बहुत ज्यादा खुशी भऽ रहल यऽ कि सब एहिठाम एलथि हँ, मिलैके मौका मिलल हँ। सब मैथिलीए बजै छियै और मैथिली के अपना कऽ अपने आइ कतेक खुश छियै? लगैया जेकरा अपना के रखबाक चाही? बिल्कुल, हमरा तऽ लगैया कि मैथिल एकटा गर्वक बात छै हमरा लेल कि हम मैथिल समाज में पैदा भेलहुँ। जे केओ मैथिली के अवॉइड करै छथिन ओ अहाँसँ छोट उम्र के छथिन या अहाँके हम उम्र छथिन, अहाँके बराबर उम्र के छथिन, हुनका अहाँ की संदेश देबऽ चाहै छियनि? हम तऽ इएह कहबनि जे सुनने तऽ हेबे करथिन जे एक बिमारी 100 के भारी, तऽ मैथिल इएह भेल। मैथिल जखन हमसब अगर गारि दै छियै ने किनको तऽ लगै छै जे बोली एकदम मधुर और जैसे मिठाई के चाशनी जकाँ न रस कपैत। जँ अपने के भविष्य में जहन शादी करऽ के बेर हुए, एकटा लड़का मैथिल हेतै, एकटा नॉन मैथिल रहतै, दुनू इंजीनियर रहतै या दुनू डॉक्टर रहतै, दुनू के बराबर गुण रहतै, तहन अपने ककरा सिलेक्शन करऽ चाहबै? हम पहिले मैथिल चुनऽ चाहब, कियाकि हम मैथिले छी तऽ मैथिल में जे छै ने एकटा अलगे संस्कार होइ छै, ओहिमे आबैत रहै छै। Thank you. श्रीमान, मिथिला टीवी दर्शक श्रोता के अपने एकटा छोट परिचय अपने दियौ। हमर घर भेलै दरभंगा जिला घनश्यामपुर ब्लॉकमे पड़ै छै, जेथुआ गाम छै और नाम भेल पवन कुमार। एहि संस्था वैदेही मैथिली समाजके एक कानूनी सलाहकारके रूपमे, वरिष्ठ कानूनी सलाहकारके रूपमे नेतृत्व कऽ रहल छी। आइ प्रवासी मैथिल के दिल्ली में विकास के देख कऽ अपने के कतेक खुशी बुझाइया? खुशी बहुत है, बशर्ते कि सब गोटे मिल कऽ एहि चीजके आगू बढ़ेबाक प्रयास करौथ। एहिके लेल फेर केना केना आगू बढ़े? कोनो संस्था एक संस्था के दोसर संस्था देखऽ नहि चाहै छथि, सब चाहै छथि कि जे हम अपने आप में हम रही, जे छी से हम ही छी, दोसर संस्था संगे मिल कऽ नहि काज करऽ चाहै छथि, बैसऽ नहि चाहै छथि, तऽ एकर की कारण छै और एकर निदान केना भऽ सकै छै? जब तक जा तक मानि लिअ सब गोटे जतेक संस्थाके अध्यक्ष छथिन मानि लिअ एक जगह बैठ कऽ जा तक ई बात नहि करथिन विचार विमर्श, चलै केना, ई समाज केना आगू बढ़े, मैथिली केना आगू बढ़े, एहिके लेल सब संस्थाके मिलके एकटा प्रयास करऽ पड़तै ने, बैठ कऽ प्रयास करऽ पड़तै। श्रीमान, मिथिला टीवी के अपने के अपन छोट परिचय दियौ। हमर नाम प्रदीप कुमार झा भेल, बिहारसँ बिलोंग करै छी। बहरबनवला ही गाँव अछि हमर, मधुबनी जिलामे पड़ै छै। एतऽ हम 15 सालसँ रोहिणी सेक्टर 16 मे रहि रहल छी। 16 हम एहि वैदेही मैथिल समाजके अध्यक्षके रूपमे नेतृत्व कऽ रहल छी। वैदेही मैथिल समाज आइ सरस्वती पूजा के आयोजन कऽ कऽ दिल्ली के प्रवासी के एकटा नव रूप देलथि है। एहि नव रूप में अपने केना की कहऽ चाहै छियै? हम ई देखबऽ चाहै जे हमर बिहार के लोग एतेक तेज किया, बुद्धिजीवी किया होइ छथि। आब मैथिलानी आगू आबथि और हुनका द्वारा कोनो एहन कार्यक्रम कयल जाय जे दिल्ली के विकास में ओकर सहभागिता मानल जाय, एहिके लेल अहाँ सब संस्था के माध्यम से कोनो योजना बनेलियै? सोच रहल छियै हमसब। आब छोट छिन टीम बना कऽ जे छै ने, जे घरेलू आइटम छै गाँव घरके मिथिलाके प्रसिद्ध जे घरमे बनै छै सामान सब, सब्जीके या कुम्हरौरी भेल, अदौरी भेल, दनौरी भेल, ओ सब मंगवेबै आ मार्केटमे सप्लाई करवेबै आ उचित रेट पर जे छै ने लोकके बाजारमे अवेलेबल करेबै, जाहिसँ कि हमरा समाजके महिला सबके सेहो रोजगार भेटतै और अपना ओतऽके जे धरोहर छै ई सब चीज घरेलू सामान तकर नाम हेतै। नाम भेल अशोक कुमार झा, गाँव भेल दहौरा सकरी, जिला दरभंगा, बिहार। एतऽ कम से कम 16-17 सालसँ हमसब सरस्वती पूजा कऽ रहल छी सामाजिक रूपसँ। आइ एहिठाम सरस्वती पूजा दिल्ली में मैथिल समाज द्वारा जे कयल जाइए से पूजा कऽ कऽ और अपने एकरा देख कऽ अपने कतेक खुशी बुझाइए? पूजा तऽ पूजा हमरा सबके धार्मिक चीज छी, ओहिसँ प्रसन्नता तऽ होइते यऽ। ओहिके अलावा कोनो ने कोनो रूपमे वैदेही मैथिल समाज पूजा के माध्यमसँ पूजा के सूत्र बना कऽ एतऽ जतेक अपन पूर्वांचल और बिहार के और मिथिलांचल के लोक सब छथि, प्रवासी सब छथि, हुनका एक दोसर के सूत्र में पिरो कऽ राखि लै छथि। ई सबसँ पैघ उपलब्धि। ईश्वर चौधरी भारतीय रेल सेवा से निवृत्त भए भारत सरकारक उद्योग मंत्रालय में सलाहकारक पद पर मेक इन इंडिया प्रोग्राम के सहयोग दऽ रहल छी। अपन समस्त मिथिलावासी एवं प्रवासी के माँ सरस्वती कृपा के शुभकामना करै छी एवं बसंत पंचमी के बधाई सेहो। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। संपूर्ण गोटे के समस्त मिथिलावासी, समस्त मैथिली प्रेमी में हम दिलीप कुमार मंडल अपने ही सबक संगीतक सहयात्री, अपने ही सबक मित्र, अपने ही सबक भाई हाल सऊदी अरबसँ ई वीडियो रिकॉर्ड कऽ रहल छी और अपने सब गोटे के बीच, अपने सब गोटे समक्ष राखि रहल छी। तऽ मिथिला MS TV देखनिहार संपूर्ण श्रोता में, संपूर्ण बंधु बांधव में हम दिलीप कुमार मंडल सरस्वती पूजाक बसंत पंचमी के शुभकामना व्यक्त कऽ रहल छी, अभिवादन कऽ रहल छी, संगे कोटि कोटि नमन कऽ रहल छी। और जे केओ हमर ई वीडियो देख रहल छी ओ संपूर्ण श्रोतासँ मतबे कहब जे मिथिला MS TV के हम अहाँ सपोर्ट करी, एहि चैनलके सब्सक्राइब करी, लाइक कमेंट और शेयर करी, ज़्यादासँ ज़्यादा व्यक्ति धरि पहुँचाबी जे हमरा अहाँके मिथिलाके लेल एकटा नव डेग छै। सांगीतिक प्रेमी सब गोटेसँ हमर रिक्वेस्ट जे अपने सब गोटे अपन अपन वीडियो भेजी और मिथिला टीवी पर अपन मैथिलीमे अपन मैथिली भाषाके उजागर करी। या देवी स्वभूतेषु सरस्वती रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी स्वभूतेषु मा शारदे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। मूर्ख कहैया सगरो दुनिया है शारदे मैया, बना दिया ज्ञानी। मूर्ख कहैया सगरो दुनिया है शारदे मैया, बना दिया ज्ञानी, बना दिया ज्ञानी मैया, हम छी अज्ञानी। बना दिया ज्ञानी मैया, पुत्र अछि अज्ञानी। सहब कते के हम ताना है शारदे मैया बना दिया ज्ञानी। सहब कते के हम ताना है शारदे मैया बना दिया ज्ञानी। मूर्ख कहैया सगरो दुनिया है शारदे मैया बना दिया ज्ञानी। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तो तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 997136 2584। पता अछि www.mithilatv.wordpress.com।